नाम। हमर पापाके शिवनारायण राउत है नाम। आ पापाके पेटमे पानि जमि गेल है, खून भी का पानि निकले है। ऑपरेशन करै लए बहुते पैसा चाही, तऽ ताहिके लागि अपना सब मदद करू हमर पापाके। तऽ सुनली बच्चाके बात अहाँ सब। इनका पापाके पेटमे बहुते पानि जमि गेल है, तऽ हिनका पापाके ऑपरेशन कयलासँ ठीक भऽ जेतै, लेकिन पैसाके कमीके कारणसँ ऑपरेशन नहि भऽ रहल अइ। तऽ अपने सबसँ एतने मदद चाहै छी हम, हमहूँ सब पूरा लव you Mithila team आओर ई बच्चा सेहो जकर पप्पाके ई समस्या भेल हइ। एतने मदद चाहै छी कि सब गोरा मिलकऽ एकर पप्पाके ऑपरेशनके लेल किछु दान करियौ, किछु पैसा जुटा दियौ, ताकि पप्पा ठीक भऽ सकी आओर सबके जीवन बढ़िआँसँ पालि सकी, सब खुशीसँ रहि सकी। Thank you. तऽ साथी सब, ई स्कैनर है नेपाल तथा इंडिया दुनूके लेल। यदि कोइ इच्छुक छी हिनका जीवन बचाबऽके लेल तऽ प्लीज दान करियौ, सहयोग करियौ।